हम छी दीपा ठाकुर और अहाँ सबके हमर ब्लॉग में स्वागत है। सबसे पहले फॉलो कऽ लिअ कियाकि अहाँ सबके आबि गेल छी हम लऽ कऽ मिथिला मैंगो फेस्टिवल में। पहिल बेर हम ई उत्सव अटेंड कऽ रहल छी। हालाँकि सरिसब पाही गाँव में 3 सालसँ मिथिला मैंगो फेस्टिवल मनायल जाइए, लेकिन संजोगवश नहि शामिल भऽ पाबै छलहुँ हेँ और आइ शामिल भेलहुँ हेँ। तऽ ओतऽके कार्यक्रममे शामिल भऽ कऽ बहुत गर्व महसूस भऽ रहल अइ और जतेक भी गोटे मिथिलाके हेथिन अवश्य हुनका ई हमर ब्लॉग देख कऽ भी ओतबे गर्व महसूस होइत हेतनि जे एहि तरहके कार्यक्रम अपना मिथिलामे होइए। तऽ ई कार्यसूची बता रहल छथि, एखन अहाँसभ सुनैत हेबै, बैकग्राउंडमे अहाँ सबके हमर आवाज सुनाइ दैत हैत जे आइ की की कार्यक्रममे हेतै आओर केना की छै। तऽ आवाजके कनि ओतऽ साउंड कम छलैए कियाकि ओतऽ बहुत ज्यादा पॉपुलेशन छलैए, ताहिके वजहसँ बहुत लोक छलखिन हेँ। तऽ हम अहाँके बता दै छी जे एखन ई कार्यक्रममे हमर आवाजमे अहाँसभ सुनि लिअ। हम बैकग्राउंड आवाज एहि दुआरे म्यूट नहि केलहुँ हेँ जाहिसँ कि अहाँसभके अगर सुनि पाबी तऽ बैकग्राउंडके भी आवाजसँ किछु अनुमान आओर जानकारी भेट पाबै। तऽ एहिठाम जे कार्यक्रम छै ओहिमे सबसँ पहिले बता दै छी, ई आम महोत्सव भऽ रहल छै, आम उत्सव कहियौ एकरा। आम उत्सवमे जे छै 156 प्रकारके मिथिलामे जे आम पायल जाइए ओ सब आमके मेला लागल छै, जाहिमे सब आमके नामके साथमे ओकर वेराइटी जतेकसँ जतेक अवेलेबल भऽ पेलै से आम उत्सवमे दिल्ली बम्बईसँ लऽ कऽ मिथिलाके अलग अलग जगहसँ गणमान्य आओर विद्वान शिक्षकसँ लऽ कऽ एतेक प्रतिष्ठित लोक छलथि हेँ, सभ मौजूद छथि। अहाँ बैकग्राउंडमे हिनकर आवाज सुनि रहल छियै, कतेक नीक बात कहि रहल छथिन कि हर हमरा हिसाबसँ हर चीजके अपन एकटा अस्तित्व होइ छै, सभ अपन कल्चरके लऽ कऽ चलै छै, हमरो सभके चलबाक चाही, हुनकर कहऽके तात्पर्य इएह छनि। विकी मंडल जी जे एखन होस्ट कऽ रहल छथि ओ अयाची युवा फाउंडेशन संस्था, जिनका साथे मिलकऽ अहाँ सब हमर पहिल ब्लॉगमे ब्लड डोनेशन सखी बहिनपा कैंप केने रहथि, हुनकर फाउंडर छथि। तऽ हुनकर इहो जे मिथिला आम उत्सव छथि ओ हुनका द्वारा आयोजित कयल गेल हँ, जाहिमे बहुत सारा हुनकर सहयोगी सेहो छथिन, बहुत लोग मिलकऽ केलखिन हेँ। आओर एहिमे ई बहुत मेहनती विकी जी जे छै आइके यूथके लेल एकटा इंस्पिरेशन छथिन, जते काज कऽ रहल छथि। आब हमसब ई एकटा शिक्षक छथिन बहुत सालसँ रिटायर, हिनका मुँहसँ सुनब आमके बारेमे बहुत रास बात ई कहि रहल छथिन, जाहिमे आमके केना की परिभाषा छै, केना आम बनै छै, केना बिज्जू आम बनै छै, से तकर बारेमे बता रहल छथि। अहाँ सब ध्यानसँ सुनब, कनि साउंड कम छै। प्रेम ई बढ़ै एहि फलक प्रति। ओना तऽ कला एकटा एहन वस्तु छै जे लोक आइ काल्हि कोनो इंस्टीट्यूशनमे जाकऽ सीखैए अनेक तरहक कला, मुदा हमरा जनैत जे हमरा संग बीतल अछि ई प्रायः जन्मजात नहि होइ छै हमरा जनैत। आ से जे होइ छै कलाके रूपमे, जेना पतिया उघि कहि सकै छी, सभके तऽ ओ उपाय, सभके तऽ ओ अवसर नहि प्राप्त हेतै जे आर्ट इंस्टीट्यूशनमे जाकऽ सीखत। लेकिन जँ कनेक हमरा सन सन अभिभावक जँ कनेक सचेत रहथि तऽ धियापुताके एहि दिस अवरुचि कऽ सकै छथिन। एकटा दुःखक संग गप कहऽ पड़ैए कि जतेक इंस्टीट्यूशन छै सबसँ हम कोनो ने कोनो रूपमे जुड़ल छी, लेकिन सबटा विषयके पढ़ाइ लिखाइ होइ छै ड्राइंग हटि रहलैए, ड्राइंग हटि रहलैए, जानि नहि किए की असुविधा होइ छै नहि बुझै छियै। तऽ इहो एकटा बड्ड नीक लागल हमरा जे ई सरके मुँहसँ अपना सब एखन बिज्जू आमके वर्णन सुनलहुँ जे बिज्जू आम केना बनै छै। साथमे बहुत नीक बात कहलखिन जे मिथिला कल्चरके बारेमे। आब एहिके साथ साथ आइ जे छै विक्की जीके माध्यमसँ बच्चा सबके बीचमे आमसँ लगावके तरफ जुड़ै ताहि लेल चित्रकलामे 2 वर्गमे आयोजन कयल गेल छलै हँ, जाहिमे एकटा सीनियर बच्चा आओर जूनियर बच्चाके छलै। तकर प्राइज वितरण है, जाहिके लेल छाया मिश्रा दीदी जे सखी बहिनपा मधुबनीके प्रभारी छथि, संगमे जे गणमान्य किछु व्यक्ति आयल छलखिन हेँ, दरभंगासँ ई सर आयल छलथि हेँ, हिनका सब साथे बच्चा सबके जे छै प्रोत्साहन प्राइज देल जा रहल छै। तऽ सब बच्चा सबके बहुत नीक तरीकासँ एकटा मैसेज गेलैए। साथमे ई आम महोत्सव जेनाकि मिथिलामे बाँकी पान मखानके लेल एकटा स्टेप लेल जाइ छै, मखान एखन एकटा मिथिलाके पहचान बनि गेलै, तेनाही जे छै से आमके लेल भी होयबाक चाही। कियाकि हमरा हिसाबे जतेक मिथिलामे आम वेराइटीके पायल जाइए, मिथिलाके अलावा आओर कतहु एतेक बेसी आमके वेराइटी नहि होइ छै। तऽ ब्रांडिंग भेनाइ बहुत आवश्यकता छै आओर आमके भी मिथिलाके ओतबे पहचान भेटै ताहिके लेल जे छै विक्की जी आओर हिनकर जते भी सहयोगी छथिन साथमे मदन सर जी जे अहाँ देख रहल छिअनि एखन पाग पहिचान रहल छथि तऽ ई व्यक्ति जे एखन पाग पहिर रहल छथि हिनकर कनि वर्णन सुनियौ ई कहै छथि की ध्यानसँ। केने छलहुँ आओर नौकरी करै छलहुँ। 2000 ईस्वीमे पिताजी जहन खतम भऽ गेला तऽ गाम आबि गेलहुँ। तऽ गाम एलहुँ भेलहुँ तऽ की करी, तऽ पहिले भेल जे खेती बाड़ी करी, तऽ सङ्गे सङ्गे भेल जे की गाछके दिस झुकाव भेल। आओर हमरासँ जतेक भऽ सकल हम कहलहुँ जे गाछ अगर लगाबी तऽ कीन कऽ करब तऽ बहुत कॉस्ट लागत। ताहि पहिले सबसँ पहिले पूसामे जाकऽ ओकर नर्सरीके ज्ञान लेलहुँ। आओर नर्सरी लेलाके बाद आमके गाछके नर्सरी लगबै छै। 3500 आमके गाछ लगेने छी। 3500 आमके गाछ अपना आपमे एकटा बड़का बात होइ छै। हमसब बहुत पैघ ब्लड डोनेशन कैंप के आयोजन मधुबनी में केने रही और एहिमे हमरा सबके सरिसो पाही पहिल बेर डॉक्टर सर गंगानाथ झा प्रांगण में रहन। मैम के पुनः फेर से हमसब स्वागत करै छी और आग्रह करबनि कि आगू कार्यक्रम के बारे में मैम अपन बात रखी। अच्छा, उपस्थित सब गोटे के हम हमर नमन। और सरिसो पाही अपने आप में विद्वता के एकटा ई गाम छै और 3 साल से भऽ रहल छै, लेकिन हमसब सौभाग्य नहि भेटल छलै जे हमसब एहिठमा अबितहुँ। लेकिन विक्की जी और मदन जी के प्रयाससँ एहि बेर पहिल बेर एलहुँ हेँ। एतऽ आबि कऽ ई भेल जे हमर सबके पूर्वज जे प्रकृति और पर्यावरण सहेजने छलाह ओ विलुप्त भऽ रहल छै, एकदम विलुप्त भऽ रहल छै। जाहिमे कि पोखरिओ आबै छै और ई एतेक नीक नीक फल छै मिथिलामे, ओहो विलुप्त भऽ रहल छै। जेना कहलकै जे मालदहके कलकतियाके कहलकै जे लंगड़ा मालदह, से बात। तऽ विक्की जी सब एहन युवा सब एखन एहिठमा आबि कऽ लागल है कि नहि, युवामे एहि गाँवके जे देखलियनि हँ जे ई सब अपन पूर्वजके चीजके सहेज रहल छथि, छोट छोट बच्चाके ओ जिज्ञासा उत्पन्न कऽ रहल छथिन, एहिसँ लगाव लगा रहल छथिन, ई बहुत सराहनीय और बहुत पैघ बात भेलै। युवाके आब हर क्षेत्रमे आगू आबऽ पड़तै। और सखी बहिनपा जे छथिन ओ मिथिला, मैथिली और संस्कृति मातृभाषाके लेल एकदम संकल्पित छथिन और एहिके लेल जतऽ कोनो काज हेतै ओहिमे हमसब संग छी। हमर अध्यक्ष श्रीमती आरती झा हर चीजमे नहियो उपस्थित भऽ सकै छथि, लेकिन हुनकर बिहाफमे हम निश्चित रूपसँ सखी बहिनपा हर जगह उपस्थित मिथिलामे आबि सकै छी, सहयोग कऽ सकै छी। बहुत नीक बात छाया दीदी बैकग्राउंडमे कहि रहल छथि। हम सब मैथिलानी हर मिथिलाके हर क्षेत्रमे हर जतऽ मिथिलाके लेल विकासके बात हेतै ओहिठाम अहाँ सब युवाके या सब संगठनके संगमे छी। जतऽ जरूरत पड़त साथ रहब और मौजूद रहब। तऽ बहुत नीक बात कहलखिन हँ छाया दीदी और हमरा लागल जे एहि परमे अपन ओपिनियन भी कहबाक चाही। जतऽ कतहुसँ अहाँ सब हमर ब्लॉगके देख रहल छी, एक बार जरूर कहब जे कतेक नीक लागल अहाँके जानि कऽ जे मिथिलामे एकटा मैंगो फेस्टिवल मनायल जाइए से, और एकर जे छै से दूर दूर तक जेबाक चाही। तऽ ब्लॉगके शेयर जरूर करब जाहिसँ मिथिलाके बाहरके लोक सबके इहो पता चलै कि मिथिलामे अहू टाइपके कोनो पाबनि होइ छै और नया वर्गके लोकसब ई आयोजन कऽ रहल छथि अपन संस्कृति, अपन मिथिला, अपन मैथिली और अपन मैथिलीके पहचानके लेल। तऽ चलू आब आगाँ ब्लॉगके देखै छी। आइके ब्लॉग बहुत ही इंट्रेस्टिंग अहाँ सबके लागत और हम अहाँ सबके पहिले इंट्रो एहि दुआरे नहि देलहुँ हँ ताकि अहाँ सबके जिज्ञासा बनल रहै और अहाँ सब अन्त तक देखी। साथ में अब छाया दीदी के सम्मान देल गेलनि हेँ। सखी बहिनपा के पूरा टीम के बहुत बहुत बधाई। अयाची युवा फाउंडेशन के तरफसँ सम्मान भेलनि। और ई सर पान मुँहमे धेने छलखिन हेँ तऽ बहुत बेसी हिनकर आवाज अहाँके स्पष्ट नहि देखाइ देत, नहि सुनाइ पड़त, ताहि दुआरे जे छै से हम सोचलहुँ ओहिपर वॉइस ओवर कऽ देल जाय। और सर बहुत नीक बात कहने छलखिन हेँ। साथमे हमर सबके बीचमे बैंक रिटायर चचा छथि। ई अपन पैतृक जमीन परमे जे छै बहुत रास तरहके गाछ लगेने छथि, जाहिमे बहुत रास आमोके गाछ छै। सौभाग्यसँ हिनका गाछके हमरा आम बहुत बेर खायके मौका भी भेटल अइ। बहुत ही स्वादिष्ट आम रहै छै। असर बेर मतलब बेर बेर जे छै से पर्यावरणसँ जुड़ल काज करैत रहै छथि और जतेक भी हिनकर पैतृक जमीन छनि सबके बहुत नीकसँ अपन रिटायरमेन्टके बादमे यूज केलखिन हेँ। अहाँसभ जतेक गोटा ब्लॉग हमर देख रहल छी तिनका यही हम अपन कहऽ चाहबनि जे हमरा एकटा मैसेज देखऽ लए भेटलै जे एकटा कहावत नहि छै, लाइफ लाइफ जे छै से कभी खतम नहि होइ छै। अगर किनको जॉब खतम भऽ गेलनि, लोक सोचै छथिन की करब, हमरा पास की करल अइ। एतऽ जते भी गणमान्य व्यक्ति छथिन, मोस्ट ऑफ the व्यक्ति रिटायर छथि आओर सब अपन जुड़ाव जे छै से रिटायरमेन्टके बाद पर्यावरणके वरणके तरफ, केओ कोनो नया बिजनेस स्टार्टअपके तरफ देलखिन हेँ। एहिठमन जे मदन जी सर छथिन, हुनकर जे छनि से अहाँ सबके बताबैत अपार खुशी भऽ रहल अइ जे हुनकर लीची जे छनि से विदेशमे गेलनि हेँ आओर 1200 के सैकड़ाके कीमत लीची भेल गेलनि हेँ, जेकि एखन टेस्टिंगमे के लेल विदेश भेल गेलैए। तऽ अपना सबके लेल बहुत ही गर्वके बात अइ जे मिथिला, मैथिली आओर मिथिलाञ्चलके चीज आउट ऑफ the Mithila या ही नहि, आउट ऑफ the अपना सबके बिहार ही नहि, विदेशमे जा रहल अइ। आओर हम आशा करै छी से जाहि तरीकाके स्टेप लेल जा रहल अइ, ओहि हिसाबसँ आमके भी जल्दी मखान जेना आओर लीची जेना पहचान भेटत, तऽ हमसब जरूर एक दिन मिथिलावासी जे छै हर क्षेत्रमे अपन नाम करबै, ई हमरा पूर्ण विश्वास अइ। आओर एहिके साथ हम इनिशिएटिव अपन मैथिली के लऽ कऽ हमेशा काज करैत रहै छी आओर आगाँ चलैत रहै छी। आशा करै छी जे आइके ब्लॉग हमर सब ब्लॉगसँ अहाँ सबके बेसी नीक लागल हैत, कियाकि पहिल बेर अहाँसब कोनो मैंगो फेस्टिवल देखने हेबै आओर हम एतेक नीकसँ देखा रहल छी ब्लॉगके। आब जे छै अहाँ सबके हम ब्रेक भेल हँ चचाके एकटा किछु शब्द सुनलाके बाद, ओहिमे आम सब अहाँ सबके दर्शन करायब। देखियौ, जे हम बतेलहुँ हँ, 156 वेराइटीके आम छलैया, ओकर एहि तरीकासँ पर्चीपर लगा कऽ साथमे आम जे छै से लगायल गेल छलै, जाहिमे सब तरहके आम, 156 प्रकारके आम छलै। आओर हिनकर सबके एहन प्लानिंग छनि जे जिनका ओतऽसँ जते ई आम कलेक्शन कयल गेलैया, ओहि आमके जे छै से जे देलखिन हँ, हुनका सबके एकटा सर्टिफिकेट भी देल जेतै। बहुत ही इनिशिएटिव स्टेप अइ। बहुत प्राउड फील होइया एहि तरहके चीजमे पार्ट लऽ कऽ। आओर एतऽ टाइप ऑफ अचार अछि, साइडमे किछु आम काटि कऽ राखल गेल हँ। एहिके साथ साथ अहाँ सबके ई ब्लॉग देखैत बहुत खुशी महसूस हैत जे अहाँ सब एकटा नया कॉम्पिटिशन देखऽ लए भेटत। एखन जहन ई पूरा हम अहाँ सबके देखा रहल छी, आमके वेराइटी देख लेबै, कियाकि बहुत लम्बा ब्लॉग नहि होइ, ताहि दुआरे जे छै से हम कनि जल्दी जल्दीमे बनेलहुँ हँ। बस अहाँ सबके दर्शन करा रहल छी एहिठमन जे कतेक टाइपके आम ई मेला छलैया। अहाँ सबके पते अछि, आमके मेला छलैया। आब एतऽ कॉम्पिटिशन हैत दू तरहके, जाहिमे कि एतऽ कॉम्पिटिशनके सेटअप लागि रहल है, तैयारी भऽ रहल है। दू बौआ, अहाँ वर्गमे सब कथी लए बैसल कॉम्पिटिशन छियै? हैत। पहिलमे बच्चा की सबके, करबै? दोसरमे पैघ सबके। तऽ पहिलमे जाहिमे बच्चा सब पार्टिसिपेट लेलथि हँ, तऽ आम ई खाउ आम खाउ कॉम्पिटिशन हैत, कॉम्पिटिशन छलै, जाहिमे जाहिमे 2 जूनियर मिनटमे वर्गके जे के कते कॉम्पिटिशनके बेसी आम विजेता नीट छलथि एंड हँ, दू क्लीन गो बच्चा तरीकासँ खा फर्स्ट सकतै। केने छलथि एहिमे हँ। आओर एहिमे जे छै से ई सब बच्चा सबके सर्टिफिकेट भी देथिन। आओर बहुत ही इंटरेस्टिंग छलै, बहुत मजा आबै छलै, कियाकि गोलगप्पा कॉम्पिटिशन आओर बहुत सारा कॉम्पिटिशन बहुत बेर देखने छलहुँ हेँ, लेकिन पहिल बेर आम खाउ कॉम्पिटिशन देखलहुँ आओर बहुत गर्व महसूस भेल। आओर बहुत नीट एंड क्लीनसँ जे बच्चा विजेता भेलथि हँ दूटा, ओ सात गो आम खेने छलथि हेँ आओर वएह दुनू जे छै से कॉम्पिटिशनमे जितलथि हेँ। बाँकी सब बच्चा भी बहुत नीकसँ तीनटा, चारिटा, पाँचटा एना खेने रहै। ई जेनाही खतम हैत, ओकर जस्ट बाद जे छै से अपना सबके सीधा जे छै ई कॉम्पिटिशन जे सीनियरमे चलि जेतै। तऽ एतऽ जे छै से सबकिछु चेकिंग भऽ रहल छै जे के कते नीकसँ केलखिन हेँ, के कते नीट एंड क्लीनसँ केलखिन हेँ, किनको छिनकामे तऽ नहि लागल छै। ई सब देखैत जे छै से एतऽ बहुत लोक छलखिन हेँ ऑलरेडी जे मौजूद छलथि हेँ। आओर जज केलाके बाद सबके पत्ता चेक भेलनि आओर ओहि चेक भेलाके बाद जहन आम देबयवला सबके स्पीड देखियौन जे कते तत्पर छथिन। किनको थाली खतम नहि होइ छनि आओर जहने एकटा मुँहमे लगेने छथिन, अहाँके सबके ई इंटरेस्टिंग लागत जे बच्चा सब कते एहिठमन मतलब खुशीसँ पार्टिसिपेट केलकै, कते ओकरा सबके नीक महसूस भऽ रहल छै। आओर एकदम स्पीडली सबके पातमे आम खतम होइसँ पहिले आम पहुँच जा रहल छै। आओर जतेक आधा आधा आम बचि गेल छलै ने, कॉम्पिटिशन स्टॉप भेलाके बाद ओ सब बच्चाके आम जे छै से लेफ्ट ओवर आम खायके मौका भेटलनि हेँ, ओ सब बादमे खेलथि हेँ। अहाँ सबके बता दी, ई टोटली फ्री छलैए ई कॉम्पिटिशन या एहिमे भाग लेबऽके लेल बच्चा सबके सँ कोनो चार्ज नहि लेल गेल छै। बहुत गो लोक लोकके हमर रीलसँ जिज्ञासा छलनि हेँ जे एते आम की फ्रीमे खाय लए भेटलैए। तऽ हँ, अहाँ सबके बताबैत अपार खुशी भऽ रहल छै, ई सब फ्री ऑफ कॉस्ट छलनि हेँ। सब पार्टिसिपेंटके कोनो चार्ज नहि लगल। आब अपना सब सीधा आबि गेल छी सीनियर वर्गमे, जाहिमे कि देखियौ ने, एहिठमन बहुत ही वर्ग सीनियरोमे जे छै ने, बुजुर्गसँ बुजुर्ग लोक छथिन। आ अहाँ सबके जानिकऽ बहुत, ओना तऽ पता अछि जे मिथिलामे खायवला धुरन्धर बहुत छथिन आओर मिथिलाके खायके लोकसब खायके लेल भी जानल जाइ छथिन, माछ आओर बरातीके लेल। तऽ एहिमे जे छै से जे बहुत बुजुर्ग वर्ग अनुज जी छलथि हेँ, ओ 12 टा आम जे छै से खेलथि हेँ 2 मिनटमे आओर बहुत ही नीट एंड क्लीनसँ खेलथि हेँ। आइके विजेता जे छै से ओ भऽ रहल छै। तऽ अहाँ सब गेस कऽ सकै छी जे की स्पीड रहल हेतै। आओर देखियौ कते इंटरेस्टिंग छै। आओर जहन लास्टमे रिजल्ट अनाउंस होइ छै तऽ एकटा अलग एक्साइटमेंट छै। एतऽ जते भी लोग बच्चासँ लऽ कऽ पैघ, इनफैक्ट हम सब छलहुँ हेँ, बहुत ही इंगेज रहलहुँ पूरा कॉम्पिटिशनमे। आओर एहि कॉम्पिटिशनके समापनके साथ अनुज जी विजेता बनि गेला। हम लै छी विदा, भेटै छी एकटा नवका नेक्स्ट ब्लॉगमे। ताबे तकके लेल ब्लॉगके लाइक, कमेंट, शेयर जरूर करी। जय मिथिला, जय मैथिली।